भौजी। देखियौ, इहे भेलै ससुरारि के मजा। एने सीधा करू। भऽ गेलै, कते रंगै छी कन हाथ प्यार कन आँय। देखियौ, चिकन के कनि नहि भेलै ने, ताहि लए कहली चिकना दै छी पाहुन। हाँ लिअ, देखियौ, एने लाउ ने। आइ पाहुन जा, केहन अहाँके बहिन यऽ? अहाँके बहिनके लुरि नहि यऽ? हे बरचना काहे न शोभे, हे बरचना काहे न शोभे, बहिनी तोहर बकलिया चोदी, हे बरचना काहे न शोभे, हे बरचना काहे न शोभे। पाहुन। हाँ। आइयो। जल्दी जब जल्दी करू, लेटो होय ना, विदागरियो करा के लऽ जाय के है ना अहाँके ननद के। की कहलियै अहाँ, विदागरी करै ले? हाँ, तऽ विदागरी करबै, लेट भऽ गेलै ने। अच्छा। जा जा, टुकली किया साइड देलियै? देखियौ यौ, ई तऽ ससुरारि से अहाँ जे जइबै तऽ सजि धजि कऽ ने जइबै। जा जा, सेनुर किया करै छै? देखियौ देखियौ। देखियौ, ससुरारि एलियै ने पाहुन। भऽ गेलै, आब हाथ लगा रंगिए देबै। देलियै, प्यार रंगिए देलियै, तऽ भऽ गेलै ने, टीका कइए देलियै एकर। ए। जा हे। देखियौ देखियौ, ससुरारि से जे अहाँ जइबै तऽ लोक की कहत अहाँके गाँवमे जे यौ अहाँके सर सरहजनी सब एक रत्ती ठोरो ने रंग देलक, ऐसने परो ने कऽ देलक। अच्छा, भऽ गेलै, आरो कोनो विध बाकी है? देखियौ। आँय? अभी तऽ विध चालुए भेल हन। देखियौ, विध चालू भेलै है। तऽ अहीं राति से जागले छियै, एखन खाली विधे पर विध, कोन विध, कोन विध, कोन विध खाली कराबै करा रहल छी। ओहिना बियाह नहि भऽ जाइ छै पाहुन, एगो सिनूर दै लए कते विध करऽ पड़ै छै तब सही एगो बात बहू कहै छी। बनै आइ हमरा छै। पता चलि गेलै कि बियाह से बाहर भारी विधे होइ है। होइ छै ने? हाँ। दुल्हा बामा कनिया दहिना बैठल सारियो, चिन्हू अपन नारियो ना। दुल्हा बामा कनिया दहिना बैठल सारियो, चिन्हू अपन नारियो ना। चिन्हू अपना कनिया के। अरे में चिन्हे के कोन बात है? कोनो अपना कनिया के चिन्ह नहीं छियै? हाँ। हाँ, दुनू में से बता दू कि हमर कनिया है? बताओ। हमर कनिया ई है, है ना? देखलिए, पहचान गेलिए ना? हाँ। हमर नजर बहुत काम करे है। सही में। हाँ। सुनू ना। हाँ। तऽ कनिया के जे पहचान गेलियै, हाँ। तऽ भेंट कऽ लिअ। भेंट कऽ लिए। हाँ। कनिया, कनि मुँह घारू था, मुँह घारू, मुँह घारू। ई तऽ हमर सार है कने। ई कोन मजाक भेल? ई कोन मजाक भेल? एकरा देखिए देखियो, ई तऽ हमर सरोजनी है। देखियो देखियो, अहाँ सब हमरा उल्लू बनाबै छी, हैं, उल्लू बनाबै छी। हमर कनिया कहाँ है? ई हो सार के है ने, मौगी ने साड़ी पहन के बैस गेलै हन, करा गुगदी मार के ला शर्म नहि होई हा। कथी ला लाज होतै यार? देखियो देखियो। नवा कुआं के एगो जीजा छै, मजाको नहि करतै की? चलो, आब भऽ गेल ना, आब कोनो विध नहि ने है। आब अभी जाय दे, अभी विदागरी आरो विध छै। विदागरी कराओ, विदागरी कराओ, आब नहि हम रहब। ई धनिया भर। लेट भऽ रहल है, बड़ टाइम लागि गेलै। देखियो देखियो, सार खोल ना, अखनो साड़ी खोल ना। हाँ हाँ हाँ, खोलिए खोलिए। तऽ चल जाओ, घर में जाके खोलिए। मौगी बने के ज्यादा शक है तोरा? हाँ। जा। जाओ जाओ जाओ, घर में साड़ी ओ खोल। सोचलक हाँ। बकललहा जीजाजी के उल्लू बनावे में बड़ा मजा आवे छै। हाँ हाँ, कैले ने जते उल्लू बनाबे के आई भरि बना लिया, तकर बाद फेर काल्हि से दर्शन थोड़ी देब, आब टब्बे नहि करब। देख। साला भरि राति विधे पर विधे पर विध करा रहल है, काल्हि उ विध उ विध फना चिना। पहुना, कहली कि अभी गोसाई में गोर लगेला बाकी है यहाँ के। गोसाई में? अरे तो उहो विध पूरा कइए लिया ना। चलू ना। कनी है, चलू, कनी है चलू, गोसाई? चलू। हाय, घर हाय, में होते। हाय, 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 हाय। ई हाय, एत्तै छै हमर गोसाई। देखियो देखियो, जय हे गोसाई देवता। हाँ। जय हो गोसाई देवता, हमरा जिंदगी दिहा, समांग दिहा, हर एक मुसीबत और कष्ट से बचैहा। जय हो गोसाई देवता, जय हो, जय हो। यो पाँच टा नहीं भेलै। क्या बेर चलिए? दुइये बेर भेलै, तीन बेर आरो। हाँ। तीन बेर। हाँ। एक, हाँ। दू, हाँ। जोर से। तीन। हाँ। जोर से पटकियौ ना। देख लेलिए ना माथा। माथा टेक। भऽ गेलै, विध खत्म भऽ गेलै। खत्म भऽ गेलै। पहुना को उल्लू बनाया, बड़ा मजा आया। उल्लू बनाया, बड़ा मजा आया। जा जा जा। उल्लू बनाया। एमे उल्लू केना बना देलिए? यो जीजाजी। अरे देखियो देखियो देखियो, आँय? हम आब नहीं रहब, हम अहाँ के घर में नहीं रहब, हमरा जाय दिअ। लाओ जूता लाओ चप्पल लाओ, हम नहीं रहब, नहीं रहब। एहनो एहनो मजाक करे है के लोग सब, एहनो एहनो। दूर जा यौ सरहोज सब तऽ एहन एहन मजाक करै छै, एहन एहन मजाक करै छै जे अहाँके देखलियै हन कहाँ कहाँ भी देखलियै। अब भऽ गेल, अब हमरा जाय अभी तऽ हमर सबके टेलरे चालू भेल। हमरा जाय दिअ, हम पागल भऽ जाबी घर में रहब जाबी फिल्म बाकी यऽ। अब जाय दिअ, जल्दी विदागरी करब। कतऽ गेल अहाँके ननद? जल्दी बजाउ ना। पाहुन यौ अहाँ तऽ जयबे करब कनियाके लऽ कऽ। आ सुनू ना की कहली जाय से पहिले बड्ड प्यार दुलार बड़ी मेहनत से पोसने छलखिन हमर ददिया साउस पोती के, हाँ। भेंट कऽ ने लियौ। ददिया साउस तऽ बेचारी ने उठ होइ छै ने बैठ होइ छै, चौकी पर बैठल रहै छथिन हरदम। कहने छलखिन कनिया नमहनमा जाय लगथिन तऽ एक बेर हमरा मुलाकात करा दिअ। कहाँ कनी प्रेम से बर बुजुर्ग के आशीर्वाद लेना बहुत बढ़िया बात होय, सौभाग्य के बात। कहाँ कहाँ देखा कहाँ गेलै ददिया साउस हमर? भैया छथिन, गोर लागि लिअ कनी, आशीर्वाद लऽ लिअ। ददिया साउस हिनका गोर लगै छियन, हमरा आशीर्वाद देथिन बढ़िया से कि दुनू प्राणी के जोड़ी हमेशा सलामत रहे। दादी हिनका आवाज के की भऽ गेलै? आँय दही ज्यादा खा लेलियै की भोज वाला? बुझियो दादी बढ़िया से आशीर्वाद दै है। से तऽ ठीक आ इतने न यहाँ तऽ एके बेर गोर लगलियै है, कम से कम 7.5 बेर गोर लगबै तऽ आर आशीर्वाद देत दादी। 7.5 बेर कम गोर लागला पति पत्नी में एकदम मेल रहतै। हाँ पौना हाँ के नीक से दादी से कुछ कुछ पूछ लिअ ने बतिया दिया ना दादी, बढ़िया से दुनू हाथ आशीर्वाद दिया। हाँ बढ़िया से आशीर्वाद दिया, आशीर्वाद। चलू दऽ देलक? हाँ दऽ देलकै। तऽ जाइत जाइत दादी के मुँह देख मुँहो कनी देख लिअ। मुँह किया नहीं देखबै? दादी के देखबै ने तब ने चिन्हबै, तऽ कहबै दादिया साउस हमर है, दादी ला मिठाई लऽ के एबै। माँ दादी कन मुँह देखा दियौ। नाम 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 जाके उल्लू बनाया नाम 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 नाम। आब नहीं हम रहब, आब नहीं हम रहब। तखनी से ऐसा मजाक पर मजाक केने जा हे, आब हम घर में नहीं रहब। हमरा जल्दी विदागरी कर, जल्दी विदागरी करू, हम नहीं रहब। पहुना या पहुना पहुना आब छोड़ू, आब जाओ ना। किया तोड़ै छी ठेहुना? ये हमरा कुछ कहू ना। कुछो नहीं बोलू ना। अरे कुछो नहीं कहब, हम पागल भऽ जायब यहाँ रहब तऽ। तखनी से हमरा उल्लू बना रहे, उल्लू पर उल्लू बनेने जाइ छी। जल्दी विदागरी करू, विदागरी करू, हम थाकि गेल छी, विदागरी करू। देखियौ ये मछली। हाँ आब पहुना से नहीं बर्दाश्त होय वाला छै, आब चलू कर दै छी विदागरी की। हाँ जल्दी करू, जल्दी करू, बड़ विलम्ब भऽ गेलै। बाप रे बाप। चलू चलू आ देखियौ तऽ जूता के ढेरी बना के ऊपर चुन्नी ओढ़ा देने, हम कहलियै सही में गोसाई हिकन, आ से देखियौ जूता के गोर लगवा लेलक हमरा। आ ओनी देखियौ सार के बुढ़िया बना दै छलै, कहलकै दादी साउस से, आ एगो के देखियौ बहू बना दै छलै। आँय एहनो एहनो विध सब होइए। आँय ये लाउ ना जल्दी, कते टाइम लगाबै छी कल, लेटो भऽ रहल है कल। कहलहुँ जीजा हाँ कुमार अछि। देखियौ देखियौ सार कहीं के शर्म नहीं लगै है। आँय मौगी बन के मौगिया दुनू भाई कहीं के साला, नहीं तऽ मौगी बने के ज्यादा शौक है। आँय तऽ चलि जाउ ना, एना एना ताली बजाबैत रह, जाउ ना जाउ ना। केहन बात पूछै छी? जाउ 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 जाउ, जल्दी बहिन के पठाउ, लेट भऽ गेलै। हमर जूता कहाँ धोलक? जूता देखियौ हमर जूता तऽ एनी धेने ही, जूता चुप हो जा, नहीं कानू नहीं कानू लो आना। मौजी बोलो दाई हमर my बाप मरि गेल, अहाँ सब हमर शादी ब्याह कर लिअ। हम दाई कुछो के तऽ कमी नहीं रखी, सोन सन के से कऽ देलहुँ, कोठा वाला घर कऽ देलहुँ, आब की चाही? हम नहीं चाहै छियै जे जग दुनिया में हमरा 4 भाई में एगो ननैद दिया, कोनो तरह के कष्ट हो नहीं कान। अहाँके पीठे पर हम भैया के भेजब। हम केना कर के रहबै अहाँके बिना? आ दूटा हमरा बचपन से पोसि पालि के बड़ा कर लिया, हमरा बेगाना कर दैया। बेटी पराये धन होइ छै, हर my बाप भाई भौजाई पोसि पालि कऽ दोसरा के घर पठा दै छी। राजा महाराजा जब अपना बेटी के नहीं रख पेले तो हम कहाँ से रख पे। नहीं काट ये नहीं अहाँके बेटा हल्ला करै है, मम्मी मम्मी कहै है। काट। खाना मांगे ला हल्ला करे तो भैया के भेज देब जल्दी। पीठे पर भेजै छी भैया के। भऽ गेल कान खिजल? आँय? टेंशन नहीं ले। हाँ, भऽ जेना गेलै। जेना भऽ सिखेलियै गेलै? सवेरे पहर उठि हटू, पहिले हमरा बहू के देखे दिअ। हटू, हमरा डाउट भऽ रहल है, फेर कहाँ उल्लू नहि बना देब हमरा। आँय, लऽ जाउ अपना बहू क्या, कहीं फेर दोसर के बहू होतै, चाहे सारे हमर होत, कोनी तियो पितियो। हमरा देखे दिअ पहिले मुँह, पहिले हमरा मुँह देखे दिअ, तब हम लऽ जा बिदागरी करा के। तऽ ले देख लऽ लिया, देख लिया, देख लिया, देख लिया, देख, देखे दिअ हमरा। चिन्ह आय। हाँ, चिन्ह गेली, चिन्ह गेली, हमर बहू है, चिन्ह गेली, हमर बहू है। अहाँ लेकिन बड खेलाड़ छी। है अहाँ सब खेलाइ छी, तखनी से हमरा उल्लू बने छी, खेलाइ रहम छी कन। आँय, एहन एहन अथी विध व्यवहार करै छी जे लोक अथिये भऽ जेतै कन। आ सुनू, हमरा एकटा ननद है, नीक से रखबै, समझलियै? हाँ। एहिमे गोर लगाय वाला जे छोहरा नारियर छलै हाँ से धऽ देलहुँ, आ अहाँके जेबीमे जे 2000 रुपैआ दऽ देलहुँ। कुछो खाय पिए ला मांगत जिबलाय छै हमर ननैद, हरदम हाटे बाजार के सामान सब खाइत अच्छा रहै। ठीक है, ओकर चिंता अहाँ नहि करू, ओकर चिंता नहि करू, जे चीज होतै हम देबै। हम नहीं जाना। अहाँ घर से हम अपना ससुरारि ननैद जा के रसिया बियाह बसिया नीक केलियै। से रहिया। कोई दुखो तकलीफ देतै तऽ देतै, लेकिन अहाँ कनी देख सुन। अच्छा ठीक है, जाय दिया, जाय दिया, जाय दिया। हमरा डट भऽ रहल है, नहि तऽ फेर हेरा फेरी कऽ ले, बदला बदली कऽ ले तऽ। हाँ, नहीं कोई करते हदला बदली, राखि दै छियै नहि कह। नहि राधे के नहि, हम चलि जेबै, चलि जेबै, छोड़ दियौ। अरे चलू। हम केना के रहबै भौजी? अरे लेट भऽ रहल है, केना खींची बाद में करब। हमारा अंगना में रुलू जुलू करत। भौजी के हमरा देतै मुँह? माथा दुखा रहल है दादी, कन्ना खींचा बंद करू ना। आवाज सुनै छी तऽ आओर कोने खींचे के तऽ माथा में टन टन मारै। आ भैया के हम मोमोज लऽ कऽ भेज दे। ए बड़की भौजी, केना कमरा में अभी? कखनी से कोन नहीं है दादी, हमरा कैस के झाड़ू लागल है कि लाजे सब से केकरा को। ये चलू ना जल्दी, ओ चल, चलू, हमरा लेट होई, जल्दी चल, जल्दी चलू। दीदी। हाँ कनिया। आंगन घर में दाइ रहै छलै, चहकै छलै, आंगन घर हल हल फुलहल रहै छलै। सही कहै छियै कनिया, यहाँ जब तक बेटी अपना घर दुआरमे रहै छै ने, नाचै छै काचै छै, लागै छै जेनाकि पूरा अङ्गनाके लुरु झुरु कयने रहै छै। आ देखियौ, एगो हमरा ननदिके चलि गेलासँ पूरा अङ्गना सुनसान भऽ गेलै। चल, कोइ बात नहि कनिया, सामान तामान सब भेजऽ पड़तै। चल चल चल।